धन्यवाद अपने के जे आइ उद्घाटन करै छियै। तऽ एकर आयोजक से हम कुछ बातचीत करै लए गेबै, क्रिकेट के जे एकर आयोजना केने छै। अपने के शुभ नाम की भेलै? जी, हमर नाम ओम प्रकाश कुमार मंडल। जी, अपने जे छै से एहि कार्यक्रम के आयोजक छी। की केना एहि कार्यक्रम के विशेषता और एकर की सब छै, एकर ई कार्यक्रम और कते टीम सब एहिठाम आयल छै? एहिमे से 8टा टीम जमा खेलायल गेल छै जी। और विनिंग प्राइज 8000 प्लस कप छै और एंट्री फी 1500 छै और लूज अथी सेकंड विनर प्राइज छै 4000। जेनाकि एकटा कतऽ कतऽ के टीम छै से अहाँ बता सकै छी एहिमे समावेश यऽ? अखन तऽ 4टा कन्फर्म भेल छै। जी, अहाँके दर्ता भेल छै। जेना कि भेल छै डिगली रामपुरा के फर्स्ट मैच छै, उद्घाटन मैच काल्हि छै, निरंतरपुर और जोगिनिया और एकटा मधवापुर भए गेल छै कन्फर्म और कुनौली होय वाला छै कन्फर्म। ए अखनी 4टा टीम कन्फर्म छै, कन्फर्म। जकर आइ शुरुआत अहाँके रामपुरा और ढिकली टीम करतै। ई क्रिकेट मैच के टी20 छै कि कोन छी? टी20 छै। ए टी20 छियै। बहुत बहुत धन्यवाद एहि युवाके जे आइ रामपुरामे एकटा टी20 कपके जे छै से आयोजना जे कयल गेल छै क्रिकेट कपके, ओहिके लागि हम एहि युवाके बहुत बहुत धन्यवाद देबै। आओर हम एहि वार्डके रहैवला के तरफसँ एहि युवा एहन कर्णधार है हमरा अहाँके वार्डमे, तऽ जरूरी छै जे एहि खेल कूदके जकरा हमरा वार्डमे जे छै से बहुत न्यून स्तरमे देखल जाइ छै, आइ युवा जे अगाडि बढ़लैए एहिके लेल हम एहि युवाके बहुत हम अपन सप्तरी टीमके ओरसँ आओर एहिठाम जते भी छै सब एहि खेलकूदमे हमर अहाँके